जय मिथिला। हम टिंकू झा एखन सब मिथिलावासीके, सम्पूर्ण मिथिलावासीके अहाँ सबके हकार दै छी। हकार हकार हकार। बेलौजासँ काली पूजा काल्हिसँ प्रारम्भ हैत। काल्हि निशा पूजा छै आओर मिथिलामे बेलौजाके काली पूजाके बहुत नाम छै आओर सम्पूर्ण मिथिलावासीके जरूर आह्वान करब कि जतऽ छी अहाँ सब एक बेर बेलौजाके काली मन्दिर प्राङ्गणमे आबिकऽ सम्पूर्ण मिथिलावासीके हकार दै छी। आओर तैयारी भऽ रहल अछि बहुत जोर शोरसँ। एतऽ अध्यक्ष महोदय, सचिव महोदय, भूतपूर्व सचिव आओर किछु कार्यकर्ता सब छथि। पहिले अहाँके हम सचिवे महोदयसँ बात करबै छी। की छै प्रोग्राम एहिबेर काली पूजामे? काली नामो कहि दियौ अपन। हँ, हमर नाम बसंत अइ। हँ हँ एकरा 4 दिनक प्रोग्राम अछि, मैथिली प्रोग्राम। ई पहिल राति बालिका व्यास मंडली सीतामढ़ी, दोसर दिन कमलेश झा राजनगर, तेसर दिन प्रकाश झा कतऽ के छथि? कलकत्ता। कलकत्ता। आ चारिम दिन कुमकुम मिश्रा। 4 दिनके प्रोग्राम। आओर की कहऽ चाहै छियै? आर कि जते मिथिलावासी छथि आबि कऽ एतऽ देखथि एहि स्थान पर। एहि स्थानके विशेषता छै मैया ककरो खाली हाथ नहि आबऽ दै छथिन, सबके पूरा भरि कऽ भेजै छथिन। अधिकसँ अधिक संख्यामे आबि कऽ एहि पूजाके देखथि, आनन्द लैथ, पुण्यके भागी बनथि। देखियौ, ई अहाँके सचिव महोदय कहलथि हँ, अध्यक्ष महोदय सेहो छथि एतऽ बैसल। काज जे भऽ रहल छै ताहिके देख की ई एक मिनट, ई हमर सबके अध्यक्ष महोदय आदरणीय श्री धीरेन्द्र झा जी छथि, ओ अपना किछु बजता। ई पूजा वर्ष 1986 मे शुरू भेल। आइ पूजाके सबसँ बड़का एकटा कथानक छै जे एहिठमा एकटा नागनाथ अबै छथिन 4 दिनके अन्दरमे मन्दिरमे। हँ, ओ नागनाथ पूरा मन्दिरके भ्रमण करै छथिन, त्रिपेक्षण करै छथिन आओर ओकर बाद मैयाके जड़िमे जाकऽ रहि जाइ छथिन। आर ओ मैया जाहि दिन भसान होइ छै ओ खिड़की दऽ कऽ कखन निकलै छथिन से केओ केओ देखै छै, जकर भाग्य बढ़िआँ छै। सङ्गहि जिनका जिनका एहि आस्थासँ अपन मनोकामनाके पूरा भेलनि हेँ ओ 4 दिनके अन्दरमे सैकड़ोमे एहिठमा बलि प्रदानक कार्यक्रम होइए। मूड़न, उपनयन आओर कुमारि बटुकसँ लऽ कऽ सारा क्रिया होइए। समस्त हम जे मिथिलावासी छी, ई बहुत उग्र भगवती छथि। जिनका जिनका जे कोनो मनोकामना हुए एहि निशा पूजामे आबि कऽ अहाँ अपन राखू, एकटा फूल लऽ कऽ आयब, ओ अहाँके पूर्ति हैत। अगिला बेर पूजासँ पहिले अहाँके ओ अगर नहि हुए तऽ अहाँ जे कही ओकरा हम स्वीकार करब। अहाँ आबि कऽ निशा पूजाके रातिमे जिनका जे कोनो मनोकामना, एहन तऽ मनोकामना नहि हैत जे अरबपति हम भऽ जाइ, लेकिन जे कोनो कष्ट हुए ओकर निवारण करै अपनेसँ आग्रह, तमाम माय बहिन, मिथिलाञ्चलके माय बहिनसँ आग्रह जे जखन अहाँ निशा पूजाके रातिमे आबी तऽ एकटा फूल लऽ कऽ आबी, अपन मनोकामना कहैत ओ मैया पर चढ़ाबी, अहाँके मनोकामना पूर्ण हैत। विशेष बात अपनेके सेक्रेटरी हमर कहि देला है। बारेमे 12 से 16 तारीख तक आ ई पूजा 12 तारीखके रातिसँ शुरू हैत आओर ई 15 तक चलत। आओर सुबहमे हमर समस्त गामके युवक सँ लऽ कऽ बुढ़वा, मैया, बहिन सब एहि शोभा यात्रामे सम्मिलित होइ छथि। 16 के सम्मिलित होइ छथि आ ओ महामनोरम दृश्य रहैए। अपने आबि कऽ एकरा दर्शन करी, इएह हमर बात अछि। देखियौ, अध्यक्ष महोदय, सचिव महोदय सब कहलथि हँ, सब गोटेके पूरा मिथिलाके हकार अछि, पूरा भारतवासीके जे एतऽ भक्त अपन कोनो कामना लऽ कऽ अबै छथिन, मैया जरूर सुनै छथिन। की की कहऽ चाहै छियै? कहियौ की चाहू सब? की यौ भैया? हमरा